देखियौ हैया अहाँके माछ, रोहु माछ छै ने माँ? देखियौ माछ तरा रहल छै। तरैयोमे एकरा तरीका होइ छै। माछ बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, देखै छियै, गमक आबि रहल अछि। सर्दी छै हमरा, बुझाइ झोर पर पूरा ठीक भऽ जेतै। ई पूरा गामके छै मजा, बुझलियै? डाइनिंग टेबुल तऽ घरोमे छै आ शहरोमे रहै छै। आ इच्छा भेल आ रौदमे अलग मजा आबै छै। माछके जे मूड़ा होइ छै ओ घरमे एक आदमी लए रिजर्व राखल रहै छै, मतलब उएह खेथिन। जेना हमर घरमे पप्पे टा खाइ छथिन। एखन 2 टा छलै तऽ खा लेलियै। तऽ कनि कमेंटमे बताउ जे अहाँ घरमे माछक मूड़ा केकर हिस्सामे रहै छै। जे बर्बादो रहै ओ बर्बाद नहि भेलै। माछ भात खा लेलियै। आइ कथी छै तऽ बुझलियै? देखियौ, जाड़मे जे अहाँके दही जमबै छै लोक से झाँपि झोपि कऽ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आइ सुतल रहि गेलियै 9, 9:30 बजे तक। रवि छै ने, सुतले रहि गेलियै एकदम, बुझलियै? तऽ माछ भातके छै व्यवस्था। पप्पा काल्हिए कहलखिन जे भोरे भोरे माछ अनबै, तऽ बुझाइए आनि लेलखिन हेँ। देखबै छी की केना सिस्टम छै की। चलू, आइ हम उठबे केलहुँ हेँ भोरे भोरे। भोरे की, लेटसँ उठलहुँ हेँ, 9 बजे तक। देखियौ हैया अहाँके माछ, रोहु माछ छै ने माँ? हँ। आइ दिनमे माछ, मिथिलाके माछ तऽ प्रसिद्ध है, बुझिते छियै। अखन ई आइ हम पूरा वीडियो देखायब। एखन हमरा कतहु जायके नहि अइ। आइ माछ जे झोरेतै, तरेतै, आइ सभटा एकदम बुझू जे आइ माछे बनेनाइ सिखा देब अहाँ सब। आइ माछ धो धा कऽ रखा गेलै। एहिमे अखन खाली हरैद टा पड़ल छै ने? आँय, माछ बस आइ देखबै छी। आइ माछ अहाँ सबके माछ बननाइ शुरू भऽ गेलै। देखियौ, आइ दिनेमे माछ भात चलतै। दियौ ने अहाँके। ए मम्मी लए एलै। हम मम्मी खाइ छै ने माछ भात, ताहि दुआरे रहु आ एकदम दुपहरियामे बना रहल छी। देखा दै छी। देखियौ, रौद उगल छै। ई नहि जे रौतका वाला वीडियो नहि छै। देखियौ, हैया रौद उगल एने पूरा। दुपहरिया वाला नहि छै, दिनमे बनि रहल छै। देसी रहु छै। या आसन देखियौ मम्मीके, बैस रह। देखै छियै, परेशान है मम्मी। कथी लए परेशान? बिल्ली सब आँय? हँ, माछ लऽ कऽ भागि गेलै तऽ। माछ लऽ कऽ भागि गेल। कएटा पीस? एकटा? एकटा पीस पैघ। बड़का पीस लऽ कऽ भागि गेल। देखियौ, माछ तरा रहल छै। तरैयोमे एकरा तरीका होइ छै। जो बेसी तरि देबै तऽ खराब भऽ जेतै। मम्मी, खराब भऽ जाइ छै ने बेसी अगर तरा जेतै तऽ? आँय, खराब हो जेतै ने तऽ झोरमे मुलायम नहि रहतै। कनि कमो रहै छै सेहो वला नहि नीक लगै छै, ठीक रहै छै। एकदम बीचमे रहबाक चाही, नहि बेसी नहि कम। देखै छियै, लागै छल तरा गेल। मूड़ामे टाइम लगै छै, मूड़ाके। मूड़े पहिले देबे करै छै हम। ताहि दुआरे मूड़ाके तरैमे बेसी टाइम लगै छै। देखियौ, मूड़ामे बड टाइम लगै छै। पीस सब भैया निकलियो गेलै, लेकिन मूड़ाके अहाँके चारू कातसँ पलटि पलटि कऽ सिझाबऽ पड़ै छै, तहन जाकऽ मूड़ा सिझै छै। अगर कनिको काँच, मतलब कनिको नीकसँ नहि भेल फ्राइ, तऽ ओ काँचे रहि जायत। एकदम बैस कऽ एकदम अहाँके एक्टिव रहऽ पड़त। साकांच रहियौ, नहि तऽ जरि जायत, फटसँ लागि जाइ छै ने मम्मी? तुरन्त लागि जायत माछ तेज आँचमे। माछमे ध्यान देबे पड़तै ने, नहि तऽ देखै छियै, ध्यान नहि देबै तऽ सब गड़बड़ा जायत, ताहि दुआरे। एना तऽ की होइ छै ने, कम फ्राइ रहि जेतै सेहो फेर महक आबि जाइ छै। कम फ्राइ सेहो नहि रहबाक चाही आ बेसी सेहो नहि। ने बेसीमे औराठ भऽ जाइ छै, एकदम टाइट भऽ जेतै। माछ रहै छै ने। माछ बनि कऽ तैयार भऽ गेलै। देखियौ, देखै छियै, गमक आबि रहल अछि। सर्दी छै हमरा, बुझाइ झोर पर पूरा ठीक भऽ जेतै। देखै छियै, माछ देबै आब कनि कालमे। माछ भात आ कचका प्याज। भात अरवा छै कि उसना? उसना। उसना। आओर ये कनि कम। ई मोटका चाउर जेना लागैत रहै छै उसना। कोन उसना? मोट चाउरके खायल जाइ छै? कोनो के कऽ दियौ, उस मोटा जाइ कोनो छै। के कऽ दियौ। मोटा कनि जाइ मोट छै। भऽ जाइ छै। माछ दियौ। नहि बनेलबै? नेबो लेबै, प्याजो लेबै, लेकिन प्याज काटल नहि हैत एखन। देखियौ, सभटा चीजके जोगाड़ अहाँके। अपन मम्मी अपन बच्चा जे रहै तऽ आलसके घोरि कऽ पी गेलै आ उएह आलस सभटा हमरामे आबि गेलै। मम्मियो वाला डबल आलसी भऽ गेल छी हम। आओर दियौ कनि। आरो बस रह दियौ, रह दियौ ने। माछ कागजी है, बस एकटा टुकड़ी। देखियौ पूरा देसी। हाँ, एकटा मुड़ी लेबै, मुड़ा। यौ माछ भात मिरचाइ आ नेबो कोनामे चलि गेलै, सभटा भेट गेलै। ठीक छै। आ खाइ छियै कतऽसँ देखै छियै? रौदमे ठण्डामे खाइमे मोन लागल। देखै छियै ई मड़बा पर बैस कऽ अङ्गनामे पूरा देसी तरीका। मिरचाइ उड़ि गेलैए हवा पर। देखियौ ई पूरा गामके छै मजा, बुझलियै? डाइनिंग टेबुल तऽ घरोमे छै आ शहरोमे रहै छै। आ इच्छा भेल आ रौदमे अलग मजा आबै छै। देखियौ झोर देलियै, ठीक छै। आह, पलै एहिमे आब अहाँके नेबो गाड़ि दै छियै। देखियौ नेबो गाड़ि दियौ, जे बचलै से एहिमे गाड़ि दियौ डायरेक्ट। ठीक छै। एकरा देखियौ कते खुश छै जे हमरा भेटत खेलाय। बैस स्थिरसँ। ठीक छै। देखियौ खाना लागि गेल। सर्दियो अइ हमरा, बुझलियै? तऽ माछके झोरके जे सुरसुरी होइ छै ओ ठीक कऽ दै छै सर्दीके, बुझलियै? आब दै छियै कनि, स्वादो बतायब ने केहन छै माछ। ओना हमरा माउस माछ इएह सब पर ध्यान रहिते अछि, झूठ क्या कहू। एक नंबर मजेदार छै। मतलब ए मोन जुड़ि जाइ छै ने माछ भात खा कऽ। माछ भातके मेजर ओना नेबो आ प्याज जे भेट गेल, आलुओ भुजिया रहै ठीक रहै छै, लेकिन एखन हमरा इच्छा नहि छलै। माँके एक बेर कहि दैतियनि तऽ बनिए जैतै। मजा आबि गेलै। जय जय। माछके जे मूड़ा होइ छै ओ घरमे एक आदमी लए रिजर्व राखल रहै छै, मतलब उएह खेथिन। जेना हमर घरमे पप्पे टा खाइ छथिन, एखन 2 टा छलै तऽ खा लेलियै। तऽ कनि कमेंटमे बताउ जे अहाँ घरमे माछक मूड़ा केकर हिस्सामे रहै छै, के माछक मूड़ा खाइ छथि? कमेंटमे निश्चित बतायब। जते हम माछ खा कऽ नहि खुश भेलहुँ हेँ, ओहिसँ बेसी माछक जे काँट ताँट छै से एकरा देबै, ताहिमे ई खुश छै। देखियौ 4टा 5टा बच्चा छै, ओहिमे एकटा ई एकदम बुझियौ जे हमरे ओतऽ रहै लगलै। देखियौ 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 कते खुश छै। हाँ देखियौ कते खुश छै। कतौ साइडमे एकरा दऽ दै छियै। हाँ हाँ देखो आ जाओ, अब जाओ, अब जाओ, अब जाओ। देखियौ देखियौ एते लोग हम माछ खा के एते खुश नहि छै, काँट खा कऽ भऽ रहल। इएह छै प्यार होइ छै एकर सबके। ऊपर दऽ दै छियै स्लैब पर। फेर फेर रुकले, हट हट वेट। देखियौ जे बर्बादो रहै ओ बर्बाद नहि भेलै। माछके मूड़ामे काँट बड्ड होइ छै, अपन खा लेतै सबटा। कचरामे फेकैसँ नीक छलै जे खा लेलकै। माछ भात खा लेलियै। आइ कथी छै तऽ बुझलियै? देखियौ जाड़मे जे अहाँके दही जमबै छै लोक, से झाँपि झोपि कऽ कटोरी आ हैया दही। दहीके मुख शुद्धि कहल जाइ छै अपना सब दिस। ओहन कट्ठर नहि जमलैए, लेकिन ठीके छै। अपन कट्ठर होइत रहतै, खा लै छी। इच्छा नहि मारबाक चाही कखनो। बस भऽ गेलै। दहीमे डालि देलियै गुड़, ब्राउन शुगर, बुझलियै? आब खेबै। ठण्डामे गुड़ खेबाक चाही, बड हेल्दी होइ छै, बड नीक होइ छै स्वास्थ्य लए। माछ भात आ दही लाजवाब। देखलियै माछ भात आ दहीके ब्लॉग देखेलहुँ हेँ। पूरा शेयर कऽ दियौ। अगर 1 लाख कमसँ कम व्यू नहि एलै, की एलै? आँय, गनगना दियौ पूरा मिथिलामे, कियाकि एकदम मिथिलाके माछ, मिथिलाके दही, सब बात सही। आ माछके एकटा आओर छै कहावत सुनने छी, नाम भेल माछ सब काज नाश। चलू तऽ भेट हैब अगिला वीडियोमे।